संख्या में जे ओ शिवगण तिनका सबके नियुक्त कर और कहलखिन जे हे काला कालाग्नि सूर्य के समान जे रुद्रगण रुद्र तिनका लोकनि के ओ पुछलखिन भगवान से जे हे सरकार, हे जनार्दन, हमरा लोकनि के किया बजेलहुँ, ओहि यज्ञ से किया उत्पन्न केलहुँ, से हमरा लोकनि के कहू। दृष्ट्वा तान ब्रवीद विष्णु प्रणिपत्य पुरस्थितान भूतान यज्ञपति श्रीमान रुद्राज्ञा प्रतिपालकः। कहै छथिन जहिना अहाँके मालिक विष्णु महादेव आज्ञा दै छथि तहिना हमहूँ अहाँके आज्ञा दै छी जे हे भूतगण, अहाँ लोकनि जाउ कतऽ? तो त्रिपुर, और ओहि त्रिपुर में जाके देखते देखते अहाँ सब सबटा नगरी के उजाड़ि पुजारि के फेंक दे, उजाड़ि पुजारि के नष्ट नाबूद कऽ के अहाँ जे छै से कहुना आबि जाउ। जहन ओ नगरी के उत्पात मचेबै तहन ने ओहि नगरी से लोक सब बाहर एतै। क्या तो ओहि नगरी में जे छै तकरा तऽ अभेद्य छै, ओहिमे प्रवेशे नहि कऽ सकै। जहन एहि तरहे बात कहलखिन तो रुद्र जे छथि ओ लोकनि गेला त्रिपुर में, और त्रिपुर में जाके भूता श्रुतमद वाक्यं देव कार्यार्थमुद्यताः गच्छन्तु त्रिपुरं सद्या सर्वे हि बलवत्तराः गत्वा दग्ध्वा च भित्त्वा च भक्त्वा दैत्यपुरत्रयं पुनर्यथा गता भूता गतन्तो मरहत भूतये। जहन ओ लोकनि ओहि नगरी के गेट पर गेलखिन, आब सोचै छथिन हुनकर एहन प्रताप ओहि नगरी में जे जहाँ की नगरी में प्रवेश करऽ लगलखिन तऽ बुझू जे जे कनिए आगाँ बढ़ि गेलखिन से जड़ि के भस्म भऽ गेलखिन। ज्वाला के समान ओहिठाम ओ हुनकर लोकनिक ताप से ई जे देवता के यज्ञ से जे उत्पन्न ओ लोकनि जड़ि जड़ि के भस्म, किछु तऽ डर से भगला ओहिठाम से, और जे भागि के कतऽ एला? भगवान विष्णु के पास। सनत कुमार जी कहै छथिन जहन ओ लोकनि ओतऽ से एला ते भस्मसा भवन सत्या सलभा इव पावके अवशिष्टा सये केचित् पलायन परायणा निःसृत्यारं समायाता हरेर्निकटमाकुलाः तां दृष्ट्वा स हरिं श्रुत्वा तच्च वृत्तमशेषतः। वापस जहन देखलखिन ओ सब कनि रहल अछि, ककरो हाथ नहि छै, ककरो पैर नहि छै, बुझू उपद्रव। तऽ कहलखिन जे की भेल, अहाँ सबके काज नहि केलहुँ? कहलखिन जे सरकार, कहुना के तऽ बहुत मारले गेलहुँ, किछु बचा के जान बचा के एलहुँ हन। हमरा सबके आब ओहिठाम नहि जा सकै छी, ओ अजय छथि, अभेद्य छथि, ओहिमे केओ नहि जा सकैए। भगवान विष्णु देखलखिन ई तऽ बड़ी मुश्किल छै, एहि नगरी मे ई एहन यज्ञ से निर्मित भूतगण ई लोकनि गिला, तकर बाद ओहिमे प्रवेशो नहि कऽ सकलै, एहि तरह तहन की हेतै? ई तऽ बुझू जे ओहिमे रहि के और संसार के सदा देवता लोकनि के प्रताड़ना करथिन। मगर भगवान कहलखिन जे जे हेतै मगर उपाय तऽ निश्चित रूप से करक चाही। उद्यमे ही सिद्ध्यंती। हर समय कखनो आलस में नहीं रही, केहनो विपत्ति आवे, केहनो असंभव कार्य है तो ओहिमे युक्ति लगबियौ। यदि अहाँ मन से युक्ति करबै ने तब बुझू जे तखन उबरि सकै छी। भगवान विष्णु कहलखिन जे ठीक छै। तो लोकनि पुछलखिन जे हम सब कतऽ जाय? कहलखिन अहाँ सब कतऽ रहू, अहाँ सब जाउ अखन कुरुक्षेत्र के नजदीक में निवास करैत रहू, आ समय जहन एतै, कलयुग जहन एतै, तहन सभक घरे घरे चलि जाय। तऽ कहलखिन जे ओ भूत सब सबहक घरे घरे किया? तऽ जे घर में साँझ नहि पड़ते, जे घर में महादेव के पूजा नहि हेतनि, घंटी नहि बजतनि, जे घर में शंख नहि बजतनि, घंटी शंख सालग्राम की महादेव के पूजा, तुलसी वृक्ष, ई सब जे घर में नहीं रहते ते घर में अहाँ भूत प्रेत ई सबटा जा जाकर निवास करत। तऽ कलयुग में तऽ आब गाँव गाँव तऽ सबटा चलि एलखिन परदेश। ओ गाँव में तऽ बड़का बड़का महल सब छै खाली। ओ तुलसी भगवती गाड़ि दै छथिन आ देखबनि जहाँ कि मुंडन हेतै तऽ ओहि घर में जे रहै छथिन पहिने एकटा घर में भगवती कहबनि जे ओहि घर में करू ने पूजा, हम किया जायब, हम ओहि घर में हम हुनका संगे नहि, हमरा अछि टोका चाली, हम नहि जा सकै छियै, हमरा ओ घरमे जाइए नहि देलथि, तऽ एना भेलै तऽ ओ भेलै। तऽ हमरा लोकनिके एकटा मन्दिर पर पुजारी रहथिन, हुनकासँ जाके केओ पूछनि जे यौ जेगरी कक्का एना एना बात, ओ तऽ भगवती घर नहि जा सकैत। कहलखिन जे अहाँके घर एके घर मने दू कोठली हेबै, तऽ एक ओहि भाग हेथिन भगवती आ एहि भाग अहाँके हेतै, अहाँ की करब, धूप लीप दीप लेस लेब आ कहबै जे सिर ने पात आ गोड़ लगै छी हे टाट, सिर ने पात अछि गोड़ लगै छी हे टाट। माने ओ टाट जे रहै छलै पहिने बांस से बनायल, ता ओहो पर चलै चल। आब तेहन भऽ गेलै जे नहि हम भगवती गाड़ब तऽ गाड़ू, भगवान के पूजा करे में कोनो दोष छनि? तऽ ओहि समय मे तऽ गाड़ि के देखबनि, बाप रे बाप, सब सजे पटवा दुकान मे कहथिन जे हम लेब 1000 के जे बढ़िया छै ओ मोड़ की मतलब हुनकर आंचर, ओ 4 दिन छमकि के तऽ बड बढ़िया सबटा सजा धजा, तकर बाद जे जाइ छथिन ओहि घर मे रहै छै ताला बंद, ताला बंद, आब ओहिमे मूस धीरे धीरे काटि के खा रहल अछि। एहन जे भगवान सब यदि घरे घरे जेना अखन लोक रखै छनि तऽ भगवान सब तऽ सुखा के अंदाज लगैया, सब जे छै से एकदम सुखा जेथिन, किया तऽ नहि पूजे हेतनि। भगवान तऽ छथिन पूजा पाठ से, किसो जे गाड़ला से ही छथिन, गाड़ला से नहि छथिन, भगवान छथिन पूजा पाठ करियौ ने। जे मंदिर में, जे स्थान पर, जे घर में, जे वृक्ष पर पूजा पाठ, ओहि ठाम अहाँके सब प्रकार के मनोवांछित फल भेटऽ लागत। ओ देवता ओहि ठाम निवास करै छथिन। तऽ कहलखिन जे अहाँ लोकनि एहि तरहे जाउ अपन। आब भगवान फेर सोचऽ लगले जे आब की करबै। धर्म यनसो विचारतो नास्ति धर्मिष्ठानं न संशयः इति प्राह स्वयं चेषा सत्याचार प्रमाण कृत। पुनः भगवान जे छै से महादेव के ध्यान करै छै जे हे सरकार, सबटा के भेज देलियै अहाँ अपना हमरा लग, अपन विपत्ति जे से टारि के हमरा लग भेज देलियै। कहलखिन जे सरकार अहाँ तऽ भारो नेने छियै ने पालन, हमर तऽ छियै संहार करै। ओ समय नहि जहन ओ अबै छै महाप्रलय, ताहि समय मे रुद्र कहै छथिन जे हम ओ मुख्य से त्रिनेत्र के द्वारा एहि संसार के समाप्त करै छी। ओहिसँ पहिने तऽ ओ अपन आँखि मुनि के बुझू जे सुतले छै, ओ अपन भगवान के ध्यान करैत रहै छै। तऽ हम की करू? कहलखिन जे किछु तऽ करू। कहलखिन जे अहाँ अपने सब बात बुझै छियै, अहाँ सोचू जे की करबाक छै। आब जहन एहि तरहे तऽ भगवान विष्णु ध्यान कलनि महादेव के। महादेव तुरंत कहलखिन जे अहाँ विचारू, या तऽ ओहि छै अबे जे ओहिठाम सब धर्मात्मा छै, सब शिव पूजक छै। तस्मात् तस्मात् तद्भगो भागिनो दैत्या लिंगार्चन परायणा अनेक विद्व संपत्तिर्मोक्षस्यापि परत्र च। हे भगवान विष्णु, ओ तीनू पुर के जे नगरवासी छथि सब लिंगार्चन करै छथि, सब महादेव के पूजा करै वाला छथि, तें हुनका जे छै से केओ अनिष्ट नहि कऽ सकै छथिन। तऽ जाबे तक जे देश में धर्म रहते, जाहि नगर में जे घर में सनातन धर्मावलंबी वेद के मान्यहार, शिव के पूजा केनिहार, भगवती के पूजा केनिहार, भगवान विष्णु के पूजा केनिहार, गौ के सेवा केनिहार, माता पिता के भक्ति केनिहार, ओहि देश में अत्याचार हेतै नहि भऽ सकै छै। एहि तरह जहन कहलखिन तहन की करब? आब भगवान की केलनि तऽ भगवान कहै छथिन जे ठीक, आब एहि नगरी के पहिने सबके वेद से रहित करबाक छै। ओ त्रिपुर जे छै तीनू लोकक लोक के पहिने वेद से रहित कऽ दिए। तऽ कोना करबै? तऽ त्रिपुर महादेव एकटा माया के मुनि रूप धारण केलखिन, अपने शरीर से माया रूप बना के, आ ओ जे छथिन से मुंडी केश कटेने और केश कटा के कौपिन वस्त्र धारण कऽ के और मुंह पर पट्टी बान्हि के कहलखिन जे मुंह पर पट्टी बान्हि लिअ और केश कटेने रहू और बुझू जे वस्त्र में कतेक तऽ एक हाथ के वस्त्र पहिरू। एहि तरहे कहलखिन। आब हुनका सिखा देलखिन सबटा जे अहाँ की करब। ओ मुंडी कहै छथिन माया पुरुष, कहलखिन जे अहाँके की कार्य अछि? तऽ अहाँ जाउ और त्रिपुर सुर में जाके, त्रिपुर लोक में जाके अहाँ जे छै से अपन शिक्षा दीक्षा दियौ। ओ सब जे सब अहाँके शिव पूजा में जे लागल छै, देव पूजा, से सबके देव पूजा छोड़ा के तेहन दीक्षा सब दियौ जे दीक्षा से लोक अधर्मी भऽ जाय। कहलखिन जे असगरे तऽ नहि हेतै। कहलखिन जे अहाँ स्वयं छी, अहूँ विधाता। पुनः जे छै से ओ जे मुंडी हुनका से 4 गो शिष्य ओहि स्वरूप के कहलखिन जे एहने रूप धारण कर, ई कहथिन जे हम छी गुरु महाराज। ओ प्रधान जे भेलखिन मुंडी से भेला गुरु, आ 4 गो भऽ गेलनि चेला। आब जे छै से ओ चेला और गुरु मिल कऽ कहलखिन जे अहाँ जाउ। कहलखिन जे सरकार छै तऽ बड कठिन। कहलखिन जाउ ने, अहाँके कोनो यदि कष्ट आबे तऽ हमर अहाँ ध्यान करब। एहि तरहे भगवान ओहि मुंडी के शिष्य समेत जे छै से भेज देलखिन और कहलखिन जे आब ओ चारू पांचो आदमी एला हन। ओ त्रिपुर के जे 3टा जे अभेद्य पुर, ओहि पुर में जा जा के प्रवेश तऽ कऽ गेलखिन। प्रवेश भऽ गेलनि, क्या तऽ भगवान विष्णु के अंश से छथिन, भगवान विष्णु के भक्त। तऽ प्रवेश भऽ गेलनि, मगर ओहिठाम जहन ककरो कहथिन धर्मम धर्मम, खाली एकेटा शब्द रहनि कि जे धर्म, धर्म की जय हो, धर्म की जय हो। तऽ सब पूछनि जे धर्म का लक्षण की सब छै? तऽ ओ हुनकर रहनि जे धर्म की की लक्षण छै। ओ 4 वाक्य सिद्धांत सब जे छनि, कहथिन जे शरीर जे छै परान्नम दुर्लभम लोके शरीरानी च पुनः पुनः। कहलखिन एगो पंडीजी 4 बात कहै छथिन जे दोसर के अन्न बड दुर्लभ छै, दोसर जे निमंत्रण दऽ दे तऽ ओ भोजन करब ई तऽ बड दुर्लभ छै। ई शरीर भऽ सकैया 2 2 4 बेर 10 बेर भेट जायत, मगर दोसर के अन्न नहि भेटत। ओ तिलकोर, ओ दही, छाछी वाला दही, ई सब नहि भेटे वाला अछि। कहथिन जे ई धरी शरीरे छी रक्षा। सब कहै छै ने जे एना स्वर्ग नर्क कतौ किछु नहि छै, सबटा यदि भोग कऽ रहल छी, भोग अछि तऽ बुझू जे एहिठाम स्वर्ग मे छी, आ यदि एहिमे रोग अछि तऽ बुझू नर्क मे रहै छी। ओ सबटा अहाँके घटा घटा के शरीर पर आनि आनि के राखि दै छै। आब एहि तरह कहलखिन जे इएह छी धर्म। हम अहाँ कहै छियै धर्म अलग छै तऽ शरीर से ओहि धर्म के मतलब नहि छै। ओ कहै छथिन जे नहि, शरीरे धर्म छै। आब जे छै से ओ महात्मा लोकनि प्रयास कऽ रहल छथि, मगर एकोटा नहि शिष्य भेलनि, एकोटा नहि। जहन शिष्य भेलनि, केओ हिनकर पाठ पढ़बे नहि करनि। सब भोरे उठि कऽ संध्या बंदन सब जे छै से शिवजी के ध्यान हर हर बम बम कऽ रहल छै। जहन एकोटा नहि शिष्य भेलनि तऽ ओ जे अरिहन मुंडी ओ लोकनि हुनकर जे छलखिन अहाँके शिष्य, हुनकर नाम छियनि यति कीर्य उपाध्याय ऋषि, ऋषि यति कीर्य और उपाध्याय, ओ चारिटा हुनकर शिष्य भेलखिन अरिहन जे भगवान विष्णु से, हुनके नाम मुंडी। आब जहन शिष्य सब नहि भेटलनि तहन की भेल? तहन की भेल तऽ फेर भगवान के याद केलखिन जे सरकार, हम वापस आबि रहल छी। कहलखिन जे वापस नहि आउ, वापस नहि आउ। तऽ की करू? तुरंत जे छै तऽ भगवान विष्णु नारद जी के ध्यान केला जे हे नारद जी, आओ। नारद जी तुरंत प्रकट, सरकार की बात? कहलखिन जे अहीं दोसर छी जे सब लोक में प्रवेश अछि, चाहे ओ स्वर्ग हो लोक है कि पाताल लोक है कि राक्षस लोक है, कोनो भी लोक में नारद जी के प्रवेश छै। तऽ नारद जी के प्रवेश छै तऽ नारद जी के देखलखिन, सरकार की काज? तऽ एना एना हम 4-5 आदमी के पहिनी है ओहि तारकाक्ष लोक में भेज देने छियै, तऽ ओकरा सबके शिष्य सब नहि भऽ रहल छनि, अपन सत्ता नहि चलि रहल छनि, तहन की करब? तऽ कहलखिन जे अहाँ जाउ, अहाँ तऽ छियै पहिनहिए साधु तऽ छथिन, अहाँके किछु करब नहि पड़त, अहाँ झूठे के कहबै जे हमरो ई गुरु छै, हम तऽ अखन तक भटकल छलहुँ, अनेकानेक राम कृष्ण सभक दीक्षा लेलहुँ, हमरो इएह गुरु छथि, जी जे कहैत से करू, तही मे सबके कल्याण अछि। नारद जी पहुँच के और माया से जे निर्मित भगवान विष्णु के माया से ओ अरिहन मुंडी ओकरा जाके अपन गुरुजी प्रणाम, सबके देख के जहाँ की देखलखिन जे लोक सब छै तऽ दंडवत प्रणाम केलखिन। हे शिष्य, की बात? गुरुजी, कते दिन भऽ गेल अहाँके दर्शन केलाम, अहींके आशा मे तकैत तकैत एतऽ तक केलहुँ। तऽ मंत्र जाप सब कऽ रहल छी ने बढ़िया से? तऽ हँ, मंत्र जाप भऽ रहल छै। आब ओ हुनकर जे सबटा उपदेश छलनि से बुझू वेद के विरुद्ध सबटा बात छलै, एकोटा वेद के प्रियवाची नहि रहे। एहि संसार में अखनो ई बात सब छै, सब रास्ता धर्म सम्मतिये नहि छै, कोनो कोनो रास्ता धर्म से विरुद्ध काज करै छै। आब कहब तऽ केओ ई बात कोना लगायब नहि, मगर वेद से यदि देखिए तऽ माताजी सबके स्वाहा स्वाहा करै लए नहि कहै छै माताजी सब। आब तऽ हम देखे छियै घर घर में, हमहूँ सब जाइ छी बाहर तऽ हम भी हवन करेंगे। अहाँ हवन, अहाँ लोकनिक हवन की छी? रसोई। रसोई में भगवान के निमित्त जे पहिने सीधा लगाबै छलियै तऽ देखै तऽ मैन ओ चावल कनिए के देखै छलियै चूल्हा मे के दऽ दै छलियै, कनि के कोनो चीज जे छै से अग्नि मे दै छलखिन। हुनकर जे रसोई बनायल ओ चाहे पितर कर्म होइ कि देव कर्म होइ, ओहिमे देवता लोकनि के खूब प्रसन्नता छै, मगर ओ अपना हाथ से स्वाहा करैत स्वधा करैत ई नहि छै। बहुत रास धर्म के विषय, मगर आइ काल्हि मे की छै तऽ अपना जे लोक खूब हमरा मानत, हमरा खूब दक्षिणा दे, तऽ जे दक्षिणा देता तऽ जे जे कहै छथिन से सब पंडीजियो सब करैत रहै छथिन। हुनका अपनो नहि बुझल छनि जे विधि विधान की छै, मगर कहलखिन जे ई चीज होइ छै। हमर तऽ बहुत वृद्ध माता सब हेथिन, अपना मिथिलांचल में कहियो ई सेहरा सब चलै छलै, पाग होइ छलै कोन घुनेश वाला होइ छलै। हमरा अहाँके एहिठाम ओ सात वचन सब होइ छलै जे एना कर, ई कर, ई जयमाला सब होइ छलै, ओ होइ छलै नैना जोगिन। तऽ आब तऽ सबटा मे सबटा फेटा रहल छै, विपरीतता जा रहल छै। तैं अहाँ जे केओ छथि करै छथि, हम ओकर, मगर हमर काज तऽ सत्य बात कहनाइ छै। सत्य जे छै, शास्त्र सम्मत जे बात छै, ओ हम कहबे टा करबै। ई छियनि एगो धर्म उपदेशक के कार्य। कहै छथिन जे अहाँ एहिमे वंचकपना नहि करू, अपना अनुकूल बात के नहि बनाउ, जे शास्त्र सम्मति बात है, वेद सम्मति बात है, से करू। ताहि तरह जखन आब जे छै नारद जी और ओ जे ऋषि यति की और उपाध्याय नारद जी और अरिहन, ई छबो आदमी मिल के अपन प्रचार प्रसार सब करऽ लगल। तऽ धीरे धीरे ओतऽ से सब गोटा पहुंच गेलखिन कतऽ? तारकाक्ष के पास। हे तारकाक्ष, हिनकर सभक जे स्वरूप देखलक, हम की करै छी तऽ हम दिने टा मे खाइ छी, हम की करै छी, अहिंसा परमो धर्म, एहि तरहे बहुत रास बात सब अछि। कहलखिन जे तें अहाँ जे छै से हमरा से दीक्षा लऽ लिअ। तऽ दीक्षा लऽ लिअ तऽ ओहिमे देखबै छथिन की देखबनि अखन? हे अहाँ गुरु के पूजा नहि करब, अहाँ महादेव से कोनो व्रत नहि करब, चाहे ओ सत्यनारायण भगवान के पूजा सब छोड़ि दियौ। एहनो एहनो प्रथा सब चलि रहल छै। ई सब धर्म से विरोध बात छै। अहाँके पहुँच नहि अछि। शिव महापुराण देखा रहल छथिन जे त्रिगुणात्मकम, हम एक छी, हम ही तीनटा रूप धारण केलहुँ, ब्रह्मा विष्णु महेश। हम ही तीन काल के रूप में छी, प्रकृति के रूप में छी। अहाँ कई में हमरा नहीं देख रहल छी। आ कन कन में भगवान के दर्शन भ सकैये, सब में सब छथिन भगवान। बार बार छै श्रीमद एहि शिव महापुराण में जे जे कियो शिव द्रोही रहता, भगवान कहै छथिन ओ हमर भक्त नहि भऽ सकै छै। शिवद्रोही मम भक्त कहाबम, शिवद्रोही हमर भक्ति नहि कऽ सकै छै। आ जे भगवान के द्रोही रहथिन ओ शिवजी के भक्ति कऽ लेथिन? नहि भऽ सकै। एहिमे समन्वय भाव छै, एकता छै, अखंडता छै। हँ, अहाँके जे इष्ट छै अहाँ हुनका मानैत, मगर दोसर के निंदो नहि करू, दोसर कोनो भी पक्ष है ओकर अनादर नहि करियौ। ओहिमे हुनकर अपन गुरु के साधना छनि, गुरु परंपरा बात सब छै। एहि तरह जहन ओ अनेकानेक शिक्षा दऽ के तारकाक्ष दीक्षा लऽ लेलनि। तारकाक्ष जहन दीक्षा लऽ लेलनि तऽ ओ दोसर जे रहथिन विद्युन्माली, ओहो लऽ लेलनि। तकर बाद ओ कमलाक्ष जे, ओहो लऽ लेलनि। एहि तरह समस्त प्रजा लोकनि ओ महादेवक जे छनि सब पूजा छोड़ि देलखिन, किया तऽ ओहिमे पूजा केनाइ निषेध छलै। पूजा नहि करू, ककरा चढ़ायब? जल फूल चढ़ेलासँ किछु होइ छै? किछो नहि होइ छै। अरे पूजा केलासँ अखन बहुतो चलै छै, मंदिर बना कऽ की हेतै? हॉस्पिटल बना दैतियै, ताहिमे बेसी फायदा छै। कहैत रहै छथिन बहुत एहन एहन बात सब। आ एकटा मंदिर से बुझू जे एकटा बजरंग बली के मंदिर बनल छनि, महान भीसी साहब रहथिन। कुणाल साहब जी जे बुझू जे पटना में बजरंगबली के स्थापना केलखिन संकट मोचन मंदिर, आ ओहि मंदिर से कतेक हॉस्पिटल आ कतेक जे छै से स्कूल चला रहल छथिन। कैंसर हॉस्पिटल तक जे पटना में ओहि मंदिर से देन छै, कर सब व्यवस्था अछि। तऽ एकटा साधु बनला से हजारों परिवार के भरण पोषण कऽ सकै छै। एकटा साधु, एगो साधु अहाँके यदि चाय लेता तऽ पूरा देश के भरण पोषण कऽ सकै छै। आ कतबो अमीर यदि भऽ जेतै तऽ कहियो ने कनि एक दिना चलाबै के लेल हुनका तऽ खाली घाटा नफा पर रहै छनि ध्यान, जाहिमे कोनमे हेतै घाटा कोनमे हेतै नफा, एतबे काज भऽ सकैए, ओहिसँ विशेष नहि। मगर महात्मा जे होइ छथिन हुनका तऽ एक लक्ष्य रहै छनि, परोपकार पुण्याय। एहि संसार मे दोसर के उपकार केने एहिसँ पैघ कोनो धर्म नहि छै। ओहिके लेल जे करऽ पड़े, हमर गुरु महाराज बाल ब्रह्मचारी रहथिन, हजारों अनाथ बच्चा सबके जकरा गरीबी चले, जीवन में भरि पेट भोजन नहीं होइ छलै, वस्त्र नहीं होइ छलनि, जिनका बदमाश सब नंबर 1 ओ लगमा आश्रम में चलि जाइ छै। आ जहन लगमा आश्रम में गेला तऽ धीरे धीरे भगवान गुरु के हुनकर तपस्या के प्रभाव से हजारों कई कतेक महान विभूति सब ओहि महक विद्यार्थी सब छथिन जे I S officer, professor, master के तऽ कमियो नहि छै। अहियो बेर जे ई मास्टरी वाला जे भेल हन बहाली, जाहिमे अकेले लगमा आश्रम के 40 टा विद्यार्थी मास्टर बनलखिन एहि बेर काम। ई बीपीएससी कोन परीक्षा जे भेल छै, ई छियै तपस्या के प्रभाव। तें एहि तरह जे छै से आब ओ सब छबो आदमी अधर्म के बात सब बता बता के सबके पूजा पाठ छोड़ा देलखिन। जहन पूजा पाठ से वंचित भऽ गेलै, एगो राहुल जी उपस्थित छथि, हमर श्रोता लोकनि सेहो यज्ञता एगो भजन के कनि श्रवण करैत आ फिर कथा में आगाँ प्रवेश करैत। हेलो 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 hello, Shri Radhe Shri Radhe. Hello hello, प्रेम से बोलिए उमापति महादेव की जय। तेरा पल पल बीता जाए, मुख से जप ले नमः शिवाय। तेरा पल पल बीता जाए, मुख से जप ले नमः शिवाय। तेरा पल पल बीता जाए, मुख से जप ले नमः शिवाय। तेरा पल पल बीता जाए, मुख से जप ले नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। तेरा पल पल बीता जाए, मुख से जप ले नमः शिवाय। तेरा पल पल बीता जाए, मुख से जप ले नमः शिवाय। शिव शिव तुम हृदय से बोलो, हर मंदिर का पर्दा खोलो। शिव शिव तुम हृदय से बोलो, हर मंदिर का पर्दा खोलो। शिव शिव तुम हृदय से बोलो, हर मंदिर का पर्दा खोलो। तेरा अवसर खाली न जाए, मुख से जप ले नमः शिवाय। तेरा अवसर खाली न जाए, मुख से जप ले नमः शिवाय। तेरा पल पल बीता जाए, मुख से जप ले नमः शिवाय। तेरा पल पल बीता जाए, मुख से जप ले नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। जय हो, हरि बोल। ओ ये दुनिया पंछी का मेला, हम जो उड़ जाना है अकेला। ये दुनिया पंछी का मेला, हम जो उड़ जाना है अकेला। ये दुनिया पंछी का मेला, हम जो उड़ जाना है अकेला। तेरा तन मन साथ न जाए, मुख से जप ले नमः शिवाय। तेरा तन मन साथ न जाए, मुख से जप ले नमः शिवाय। तेरा पल पल बीता जाए, मुख से जप ले नमः शिवाय। तेरा पल पल बीता जाए, मुख से जप ले नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। जय हो, ताली बजाते हुए हरि बोल। ओ शिव पूजन में मस्त बने जा, भक्ति सुधा रस पान किए जा। शिव पूजन में मस्त बने जा, भक्ति सुधा रस पान किए जा। शिव पूजन में मस्त बने जा, भक्ति सुधा रस पान किए जा। दर्शन विश्वनाथ के पाए, मुख से जप ले नमः शिवाय। दर्शन विश्वनाथ के पाए, मुख से जप ले नमः शिवाय। तेरा पल पल बीता जाए, मुख से जप ले नमः शिवाय। तेरा पल पल बीता जाए, मुख से जप ले नमः शिवाय। ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। बोले भगवान। भक्तवत्सल भगवान की जय। हर हर महादेव। सनत कुमार जी कहै छथिन, हे व्यास जी, एहि तरह आब नारद जी और अरिहन श्री राधे त्रिपुर में अनेकानेक वेद के धर्म के नाश करबा के लेल जे जे प्रयास से करे में दक्ष भऽ गेल। धीरे धीरे बुझू जे समस्त नगरी के वासी के वेद रहित कर और कर्म के जे लेखा जोखा छनि, वेद प्रतिपाद्यते जह सह कर्म, जे कहै छथि वेद करै लए से जे करै छी तो भेल कर्म, आ जे वेद नहि कहै छथि करै लए से यदि करै छियै तो भेल अकर्म। श्री राधे। ओम नमः शिवाय। ई भजन पर प्रसन्न भऽ कऽ गोपाल मिश्रा जी के तरफ से 115 रुपया के पुरस्कार एलै। कनि सब आदमी जोरदार ताली बजा दियौ। बहुत बहुत धन्यवाद। आब एहि तरह तऽ जहन वेद से रहित कऽ देलखिन तऽ एकटा कथा गुरुजी के सुनायल याद पड़ि। एक समय महीना एकटा गुरुजी चेला सबके संग गांव में जाइ छलखिन भिक्षाटन में। तऽ जहन जाइ छलखिन ने तऽ ओहिठाम एकटा नगरी रहे, ओहि नगरी में देखलखिन टके सिर खाजा टके सिर भाजी, चौपट अंधेर नगरी चौपट राजा। ओ कहथिन जे अंधेर नगरी चौपट राजा टके सिर खाजा टके सिर भाजी। तऽ ई बात रहे तऽ चेला सब लऽ कऽ गुरुजी जाइत रहथिन तऽ शिष्य कहलखिन जे गुरुजी आन ठाम जे जाइ छी तऽ सबटा के अलग अलग बात छै, एहिठाम एतेक पैसा मे ओते पैसा नहि रहिए तऽ नहि लेलियै, एहिठिना तऽ एके रुपैआ मे सबटा भेटै छै, जतेक जे मोन होइए से लऽ। कहलखिन जे ई नगरी रहै वला नहि छै, किया नहि तऽ एहिठाम कोनो मूर्ख विद्वान की ककर की महत्व तकर केओ महत्व लगेबै वला नहि छै, एके समान छै सबटा बात, ई नगरी बुझियौ बढ़िया नहि अछि। तऽ दू चारिटा चेला कहलखिन जे गुरुजी अहाँ संगे रहैमे बड खतरा छै, गामे गामे भीख मंगने घुरू मांगू, फेर ओहिमे पुरितो नहि रहैया, कहियो ई घटल तऽ कहियो ई घटल, एहि नगरीमे तऽ सबटा एके रुपैआमे भऽ जेतै तऽ एहिठाम रह। कहलखिन जे रहि जाउ, मगर हे शिष्य ई नगरी रहबाक जगह नहि छै, अहाँके जहिया लागए जे ई नगरीमे नहि रहबाक अछि तऽ हमरा याद कऽ लेब। एहि तरह जहन गुरुजी कहि देलखिन, गुरुजी चलि गेला, शिष्य सब दू चारिटा रहि गेलखिन। ओ अहाँके बुझू जे एकदम जेना साँढ़ सब जे रहिए, साँढ़ सब जकरा दगै छियै तऽ ओ नहि बाधमे खा पी कऽ जे छै से रहत सुखायल टटायल और मोटा कऽ भऽ जाइ छै विशाल, तहिना एहि नगरी में हुनकर जे शिष्य रहनि से खा पी तते खेलनि पीलनि, एके रुपैआ में भेटे जे जे मोन हनि से से खा लेथिन, खाइत खाइत शरीर भऽ गेलनि भारी। तऽ राजा की केने रहथिन ओहि गाम में राज्य के एक साल में एगो फसरी के मने फंदा तैयार केने रहथिन, आ जकरा गर्दन में ओ फंदा देथिन जे एक साल में कते खेलके हन आ कतेक बचेलके, तऽ जकरा गर्दन में ओ कड़ी अटैक जाय तकरा फांसी पर चढ़ा देथिन। ई बेचारा सब तऽ शिष्य सब खूब खेने रहथिन, तऽ बुझले नहि रहनि जे एकरो दंडो भेटै छै। तऽ ओहिमे जे जचलखिन तऽ ओ जे छै से एगो शिष्य के गर्दन में जाकऽ ओ अटैक गेलै, अटैक गेलै। कहलकै जे एकरा राख। पूरा राज्य में नौपै छलै हाथ पर जा जा के। जहन एहि तरह भेलै जे आब ओ गर्दन में दऽ के निकालथिन तऽ जकरा जकरा गर्दन में ओ फंदा अटैक जाय तकरा एक साइड में। आब तऽ ओहि शिष्य जे छलखिन ओ बपहारि कटऽ लगला जे बाप रे बाप, गुरुजी कहै छलै जे गाँव में नहि रह, एहि नगरी में नहि रहब, और हम तऽ रहि गेलहुँ, आब रहि गेलहुँ तऽ आब एकर मतलब फांसी चढ़ू, आब तऽ मारल गेलहुँ अपती खेत में, की करी, भागियो नहि सकै छी। एहि तरह जहन गुरुजी के फेर कहलखिन जे स्मरण केलथि कानि कानि के जे हे गुरुजी आउ बचाउ, अहाँके बात नहि केलहुँ तें आइ मारल जा रहल छी, फांसी हैत काल्हि खन। गुरुजी ते भक्त वत्सल अपन शिष्य के पुकार सुनै वाला, जतऽ कतौ रहथिन हुनका आभास भऽ गेलनि जे हमर शिष्य संकट मे अछि। आब ओ कतऽ कतऽ शिष्य के छोड़ने रहथिन ओहिठाम घुमैत घुमैत पहुँचला, पहुँच गेलखिन ओहि जगह पर जे नगरी में टक अंधेर नगरी चौपट्ट राजा आ टके सिर भाजी टके सिर खाजा, ओहि नगरी में पहुंच गेलखिन। आ पहुंचला के बाद कहलखिन शिष्य की बात, कहलखिन जे की बात, एके रुपैया के सबटा चले, खूब खेलिए मोटा गेलिए बेसी आ फांसी पर चढ़। कहलखिन जे अच्छा हम आबि गेलहुँ ने, आ फांसी पर नहि चढ़ब। कहलखिन जे की करबै, तऽ कहलखिन जहन फांसी के तख्ता पर लऽ जायब तऽ हमहूँ जायब पाछाँ से, हमहूँ जायब तऽ अहाँ ठेलब हमरा, हम ठेलब अहाँके। अहाँ एक बेर के धक्का हमरा दऽ देब आ हम अहाँके धक्का दऽ देब। गुरुजी सिखा देलखिन, कहलखिन जे ठीक छै एहिना करबै। आब ओ जल्लाद जे छै सभा लागल छलनि, आब ओ फांसी के तख्ता पर चढ़ेथिन, जहन ओहिठाम लऽ गेलखिन तऽ पाछाँ से दौड़ के गुरुजियो पहुंच गेलखिन। गुरुजी जे छै से चेला के धक्का मारि के खसा देलखिन। फेर गुरुजी जहाँ कि ओ उठल कि चेला उठल, गुरुजी के धक्का मारि के खसा देलक। आब राजा सब देख रहल छै जी की भऽ रहल छै, ये क्या हो रहा है। गुरुजी एलखिन, कहलखिन ये कहने वाला बात नहीं है जो मैं आपको बता दूं, बहुत गोपनीय बात है। अरे बताओ तो, नहीं तो फांसी तुमको भी दिया जाएगा। अब इतने कहलखिन जे क्या बताओ हे राजन, अभी का जो मुहूर्त है इस मुहूर्त में जो कोई फांसी चढ़ेगा वो डायरेक्ट वैकुंठ लोक को प्राप्त होगा। तो अभी का ऐसा मुहूर्त है जो फांसी चढ़ने से वैकुंठ लोक मिलता है। तो हाँ जहां की कहलखिन, इसीलिए हम कह रहे हैं जो पहले हम चढ़ेंगे, चेला कह रहा है जो पहले हम चढ़ेंगे। हमको होता है जो हम पहले वैकुंठ लोक जाएं, मेरे शिष्य को होता है जो हम पहले वैकुंठ लोक जाएं। पत्रा में ऐसा मुहूर्त लिखा हुआ है। जने तरह कहलखिन तो राजा कहलखिन जे तब आप दोनों आदमी रुक जाइए, पहले हम ही जाएंगे वैकुंठ लोक। ओ राजा जे छथि अपने ओहि फंदा पर चढ़ि के फसरी लगा के वैकुंठ लोक पहुंच गेलखिन। गुरु शिष्य ओहिठाम से लंक ला के पड़ेला। एहनो एहनो सब चलैत रहै छै संसार में। बुझू जे अपन कार्य करबाक लेल सबटा विरुद्ध छै, मगर भगवान जे छथिन ओहि अरिमर्दन के, नारद जी के, एकर सबके जे सबके मिला कहलखिन अहाँ सब वेदे विरुद्ध सबटा पाठ पढ़ेबै। वेद विरुद्ध जहन पाठ पढ़ा के पूरा नगरी के तैयार कऽ देलखिन। सनत कुमार जी कहै छै तखन समस्त देवता लोकनि भगवान विष्णु एलखिन हन महादेव लग। गच्छत तत्र सर्वेशो वृखमारुष्य हर्षितः विष्णु मालिंगनंदीशा बारुष्य प्रसन्नधि ददर्श सदृशा तत्र नंदी दत्त करो खिला। अब समस्त देवता लोकनि भगवान विष्णु एलखिन हन, महादेव का स्तुति कहलखिन जे हे सरकार, हे आशुतोष, हे महादेव। आब तऽ ओहि समय मे कहलहुँ तऽ कहलियै जे ओकरा सब हमर भक्त अछि, आब तऽ अहाँके भक्त नहि, आब तऽ सबटा ओ कार्य करैया निंदा करे वाला, मारे वाला। अहाँ परम पिता छी, अहाँ परम पिता छी तऽ अहाँ जे छै ओकर सबके संहार करू। महादेव कहलखिन कि जे हम तऽ परम पिता छी से के के जनै छथि? एगो अहाँ जनै छी, एगो भगवान विष्णु जनै छी। सब तऽ संसार में हमरा बुझैया कि जे हम ब्रह्मा जी के पुत्र छियै। रुद्र हमरा तऽ सब परम पिता नहि, ई तत्व के ज्ञान तऽ सब लग नहि छै। तऽ जखन आ एहि संसार के परम पुरुष छथि, आदि पुरुष के छथि, तऽ भगवान विष्णु। तऽ जहन ओ वेद रहित छथि तऽ वेद रहित के, अत्याचारी के, दुराचारी के राजा के कर्तव्य होइ छै दंड देने। दंड देने राजा के कर्तव्य होइ छै। तऽ अहाँ जे छै से भगवान विष्णु के कहियौन, ओ जाके ओहि त्रिपुर के, त्रिपुर सुर के उद्धार कऽ देथिन, सबके समाप्त करतै। भगवान कहलखिन जे सरकार, ई हमरा से कार्य होइ वाला नहि छै। किया नहि छै? तऽ हम माया से न मोहित कऽ के ओकरा सबके अधर्मी बना देलियै, मगर अंदर में ते बीज सबके शिव भक्ति के छै। जे महादेव के भक्ति एक दिन कऽ नेने रहै छथि, एक बेर कियो ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम, या शिवाय नमः, या नमः शिवाय, एहि तरह जे छै मंत्र के उच्चारण कर लै छथि, ओ सदा जे छै से एहि संसार में अभेद्य भऽ जाय, हुनका कियो अनिष्ट नहि कऽ सकै छथिन। महादेवे टा यदि चाहथिन जे हुनकर किछु बिगड़नि तऽ ओ बिगड़ि सकै छै। एहि तरह सरकार हमरा सब बुते तऽ नहि हेतै। भगवान कहि रहल छथिन जे अहाँ करू, महादेव कहै छथिन जे नहि अहाँ करू। देवा अन्ये सर्वेश, देवा अन्ये सर्वेश तब शासनयंत्रिता स्वस्कार्य करा नित्यं सत्यं सत्यं न संशयः। हे भगवान विष्णु कहै छथिन जे हे नाथ, देवता लोकनि के कार्य सिद्धि करे के लेल अहाँ जे छै से सत्य कार्य करू। एहिमे बहुत गूढ़ार्थ सब छनि दुनू के। अंतिम में भगवान कहलखिन जे सब गोटा समस्त देवता लोकनि ओहि त्रिपुर के नाश करबाक लेल तैयारी केलखिन। भगवान महादेव कहै छथिन जे हम तऽ जायब, मगर ओ रथ पर सारथी के रहते तऽ ब्रह्मा जी। जे रथ पर चढ़ि के हम जायब त्रिपुर के नाश करे के लेल, ओहि रथ के सवारी रहतैत, ओहि रथ के सारथी रहतैत ब्रह्मा जी। कहलखिन जे ठीक छै, क्या तऽ इएह वरदान देने छथिन। और भगवान विष्णु समस्त जे छै से लोक ओहि नगर पर टूटि पड़ला। विष्णु वाच हे देवा मुनय सर्वे मद्वचः स्मृतादरात् किमर्थं दुःखमापन्ना दुःखं तु त्यजताखिलम् महदाराधनं देवानां सुसाध्यं विचार्यतां महदाराधने पूर्वं भवे दुःखमिति श्रुतम्। भगवान कहलखिन जे हे समस्त देव ऋषि ब्राह्मण सब गोटा ऐसा बुझ लियो जे भगवान शिव के यदि स्मरण करैत रहब, हुनकर नाम लैत रहब, हुनकर जे भजन करब, तऽ कहियो कोनो दुख से दुखी नहि भऽ सकै छी। और अहाँ जे छै से शिवद्रोही के, विष्णु द्रोही के एकरा देखबाको नहि चाही। एकर जे छै से हर समय एहि लोकनि के अनिष्ट करी, एकरा अपना घर दुआरि परिवार से बाहरे रखने रही। एहि तरह बात सबके आब देवता लोकनि साक्षात महादेव रथ पर सवार भऽ के और विश्वकर्मा द्वारा जे निर्मित सर्वदेवमयम दिव्यम, सब देवता से बुझू जे निर्मित अभेद्य ओ बाण, जाहिमे एहि तरह के ओ बाण छनि हुनका लग त्रिशूल, जाहिमे भगवान के सुदर्शन सेहो छथिन, जाहिमे ब्रह्मा जी के पास सेहो छथिन, इंद्र के वज्र सेहो छथिन, क्या तऽ एकटा बाण से हुनकर मृत्यु नहि भऽ सकै छै। एहि तरह महान युद्ध भेलै। सर्वभूत भजस्यैव सौवर्णं सर्वसम्मतः रथांगं दक्षिणं सूर्यस्तद्दाम सोम एव च दक्षिण द्वादशारं हि खोडसारं रथोत्तरम् अरे कुतेकु विप्रेन्द्र आदित्या द्वादशैव तु। आब जखन समस्त देवता लोकनि और त्रिपुर कमलाक्ष तारकाक्ष और विद्युन्माली रथ पर सवार भऽ के रणभूमि में एला, ओ जे समय छल, क्षेत्र छल अतिशय सुंदर, हुनकर लोकनिक जे सिर पर मुकुट चमक रहल छनि, बुझू जे अनेकानेक माणिक से युक्त, जेना विशाल अंधकार में चंद्रमा या मंगल ग्रह या शुक्र के ग्रह जे रहै छथि, अंधकारो रहै छै तैयो आकाश मंडल में चमकैत रहै छथिन, तही समान हुनका लोकनि के जे छनि मुखमंडल सब चमक अबै छनि। कखनो इंद्र के वज्र चमक उठै छनि, महादेव के त्रिशूल चमक उठै छनि, भगवान विष्णु के सुदर्शन चमक उठै छनि। एहि तरह बुझू जे चमक करैत जेना बादल घनघोर बादल छटल रहे, ओहि समय में बिजली तरकैत हे, तही समान जे छै से ओहिठाम युद्ध के क्षेत्र में ओ विशाल अंधकार के समान दुनू सेना और ओहि सेना के बीच में समस्त देवता लोकनि घनघोर युद्ध प्रारंभ भ गेलनि। चचालवसुधा केलु सकला समही धरा संकेप सहसा सेखे सोढ़ा तद्धर्मातुरः अथादारथस्यास्य भगवान धरणीधरः लिखेन्द्र रूपी स्थापयामास वै क्षणम। आ भगवान रुद्र आब जे छै से ओहिठाम बुझू जे ओ पूरा वसुधा पृथ्वी ओहि राक्षस के सेना से पाटि गेली, कतौ अवंच नहि छनि। एहि तरह महान युद्ध होइत होइत अंतिम में भगवान ओहि त्रिपुर के एक बाण में तीनू भ्राता के एक सामने पैब एक जगह लक्ष्य बना के संहार केलखिन और बाण चलेलखिन। ओहि एक बाण से तीनू टा के उद्धार, और जहाँ की तीनू टा के शरीर भेदन भेलनि तऽ हिनकर जो अभेद्य जे लोक छलनि ओ लोको नाश भऽ गेलै, भस्मीभूत भऽ गेलै। बोल जय त्रिपुर मर्दन की जय, शंकर भगवान की जय। एहि तरह देवता लोकनि के कार्य सिद्धि करबाक लेल महादेव जे छथि सदा तत्पर रहै छथिन, और ओ त्रिपुरा सन एहन राक्षस के जे अभेद्य छल, जकरा कियो नहि मरि सकै छलै, तऽ हुनका महादेव संहार केलखिन। आ हुनका लोकनिक के संहार की प्राण जहाँ की हुनकर त्रिशूल मारलखिन कि हुनकर लोकनि के तेज फेर पुनः महादेवे में समा गेलै। बुझू महादेवी के अंश से हुनकर लोकनिक प्रादुर्भाव छनि। एहि तरह कथा सुना रहल छलखिन। सनत कुमार कहै छथिन जे हे हे पराशर नंदन व्यास जी, एहि तरह सुंदर सा आख्यान हम अहाँके सुनेलहुँ, आब अहाँ और की सुनऽ चाहै छी? इत्याकर्ण्यवतस्तस्य महेशस्य परात्मनः तथेति चा ब्रुवन् देवा हरि ब्रह्मादयस्तथा। हे हुनकर जे छनि कथा, ओहि महादेव का कथा के बारे में हम की कहि सकै छी? तहन तऽ यदि अहाँ श्रोता लोकनि के कथा सुनै के इच्छा अछि तऽ निश्चित रूप से भगवान सुनेबे टा करै छथिन। आब समस्त देवता लोकनि और सनत कुमार ऋषि लोकनि महादेव के स्तुति करै छथिन। तं देव देव त्रिपुरं निहन्तुं तदानु सर्वे तुरवि प्रकाशा। तं देवदेवः त्रिपुरं निहन्तुं तद्दानुसरदे सुरभि प्रकाशां गजे हयैर्निसवैरथैश्च विखेयुयस्ते मराजमुख्याम् हलैश्च शालैर्मुसले विसुन्दे गिरीन्द्रकल्पैर्गिरीसन्निवास्य नानायुधैः संयुतबाहवस्ते ततो नो हृष्टा प्रययुः सुरेशां नानायुधाढ्या परम प्रकाशा महोत्सवा संभुदयं वदन्तः यजुः पुरस्तस्य महेश्वरस्य तदेन्द्र पद्मोद्भव विष्णुमुख्या। हे सरकार, समस्त प्राणी के रक्षक, पालन करता, संहार करता अहाँ थिकौं। अहाँ के बिना अतिरिक्त इस संसार में और किछु नहीं अछि। अहाँ समस्त जीव चराचर जीव के एकमात्र स्वामी हे महादेव, हे औढरदानी, हे विश्वम्भर, अहीं टा छी। देव देव त्रिपुरं निहंतुम। आ ओहि त्रिपुर के जे समस्त देवता लोकनि के लेल जे अभेद छल ओ त्रिपुर, ओकरो संहार केलहुं, देवता लोकनि के रक्षा केलहुं, तहिना हमरो लोकनि के सदा रक्षा करैत रहब। जखन कखनो हमरा लोकनि के बुद्धि वेद से भ्रमित भ के कुपंथ पर चलि जाय, कुमार्ग पर चलि पड़े, तऽ सरकार अहाँ आबि के हमरा लोकनि के बचा ली। एहि तरह स्तुति करैत और आगाँ कथा में प्रवेश करब। तऽ राहुल जी के कहबनि जे एगो भजन, कोनो छोट छिन भजन के श्रवण करी और हेलो हेलो। आब हम सब लिंगाष्टकम स्तुति के श्रवण करै छी। महादेव के सत्संग भ रहल है। महादेव के सुंदर स्तुति। ब्रह्म मुरारी सुरार्चित लिंगम निर्मल भासित शोभित लिंगम जन्मज दुख विनाशक लिंगम तत् प्रणमामि सदा शिवलिंगम। हर शिव बम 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 हर सब आदमी कभी हो हर शिव बम हर शिव बम हर शिव बम। देव मुनि द्रवराजित लिंगम कामदहम करुणाकर लिंगम। देव मुनि द्रवराजित लिंगम कामदहम करुणाकर लिंगम रावण दर्प विनाशन लिंगम तत् प्रणमामि सदा शिवलिंगम। हर शिव बम हर शिव बम हर शिव बम हर शिव बम। जय हो। बुद्धि विवर्धन कारण लिंगम सर्व सुगंध सुलेपित लिंगम बुद्धि विवर्धन कारण लिंगम शिव सुरासुर वंदित लिंगम तत् प्रणमामि सदा शिवलिंगम हर शिव बम हर शिव बम हर शिव बम हर शिव बम अनंत महामुनि भूषित लिंगम फणिपति विष्ठित शोभित लिंगम अनंत महामुनि भूषित लिंगम फणिपति विष्ठित शोभित लिंगम सुयज्ञ विनाशन लिंगम तत् प्रणमामि सदा शिवलिंगम हर शिव बम हर शिव बम हर शिव बम हर शिव बम। कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकज हार सुशोभित लिंगम कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकज हार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत् प्रणमामि सदा शिवलिंगम हर शिव बम हर शिव बम हर शिव बम हर शिव बम देवगणार्चित सेवित लिंगम भावर भक्ति विदेव चलिंगम देवगणार्चित सेवित लिंगम भावर भक्ति विदेव चलिंगम कर कोटि प्रभाकर लिंगम तत् प्रणमामि सदा शिवलिंगम हर शिव बम हर शिव बम हर शिव बम हर शिव बम। जय हो। दलो परिवेष्टित लिंगम सर्व समुद्भव कारण लिंगम अष्टदलो परिवेष्टित लिंगम सर्व समुद्भव कारण लिंगम अष्टदरिद्र विनाशित लिंगम तत् प्रणमामि सदा शिवलिंगम हर शिव बम हर शिव बम हर शिव बम हर शिव बम सुर गुर सुरवर पूजित लिंगम सुरवन पुष्प सदा चितलिंगम सुर गुर सुरवर पूजित लिंगम सुरवन पुष्प सदा चितलिंगम परात्परम परमात्मलिंगम तत् प्रणमामि सदा शिवलिंगम हर शिव बम हर शिव बम हर शिव बम हर शिव बम ब्रह्म मुरारि सुरार्चित लिंगम निर्मल भाषित शोभित लिंगम कर्मज दोष विनाशक लिंगम तत् प्रणमामि सदा शिवलिंगम हर शिव हर शिव बम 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 हर शिव बम। लिंगाष्टकमिदं पुण्यं य पठेत स शिवन्निधो शिवलोकमवाप्नोति शिवेन सह मोदते। बोलिए हर हर महादेव। आब पुनः नारद व्यास जी पूछे छथिन सनकादि ऋषि से जे हे ऋषि। श्री राधे। लिंगाष्टक इस सुंदर स्तुति पर प्रसन्न भऽ पाठक जी के भतीजी रिंकू मिश्रा जी के तरफ से 100 रुपया के पुरस्कार एलै और एक और भक्त 50 रुपया पुरस्कार प्रदान केलखिन है। जोरदार ताली बजा दियो, बहुत बहुत धन्यवाद। सनत कुमार जी कहै छथिन जे हे व्यास पराशर नंदन, व्यास जी पूछै छथिन जे हे सनकादि ऋषि लोकनि, ई तऽ त्रिपुर उद्धार के कथा सुनलहुँ अहीं के मुख से और अनेकानेक ऋषि लोकनि के मुख से सुनलहुँ, एकटा महान राक्षस भेला जकर नाम भेलै जालंधर। ओ जालंधर के उत्पत्ति और हुनकर कोना संहार भेलै से संक्षिप्त कते कथा कहू, हजारों छनि एहि तरह के कथा सब। शंखचूड के कथा छनि, जालंधर के कथा छनि, विश्वरूप के कथा छनि, बाणासुर भौमासुर सम्रासुर के कथा छनि। एक एक के यदि कह लागी तऽ कते दिन तक कथा चलैत रहत। राजेश जी साउंड के पास आबि जायब राजेश जी। जाने तरह कहलखिन जे कहलखिन हाँ संक्षिप्त में हम चर्चा कऽ दै छी जालंधर के कथा। एक समय में कैलाश धाम पर स्थित आदिदेव महादेव माता पार्वती और गणेश जी के दर्शन करबाक लेल देवगुरु बृहस्पति और इंद्र दुनू गोटा आबि रहल छल। दर्शन करे के लेल जे आबि रहल छलखिन, महादेव देखलखिन जे ई इंद्र भक्ति करे छथि कि अभिमान से या स्वार्थ से हमरा लग अबै छै, से हिनकर ज्ञान के परीक्षा ली। क्या तऽ भक्त जे रहै छथिन ओ भगवान के चाहे कोनो अवस्था रहनि, कोनो शरीर रहनि, कोनो काल रहनि, भक्त भगवान के पहचान जेबे टा करै छथिन। और भगवान के भक्त पहचान जाइ छथिन और भक्त के भगवान पहचान लै छथि। एहि तरह जखन तऽ महादेव की केलखिन तऽ एकटा अवधूत रूप धारण कर ओहिठाम जे छै से रास्ता में जटाजूट अवधूत श्मशानी स्वरूप और ओहिठाम रास्ता में अपन जे छै से वृद्ध बैसल रास्ता पर बैस रहल छथिन, जे रास्ता से के बृहस्पति और इंद्र आबि रहल छथिन। जहन अबै छथिन तऽ इंद्र पूछै छथिन, हे अवधूत, अहाँ के थिकहुँ? हमरा लोकनि के रास्ता छोड़ू, अहाँ लगै छी जे एहि शिव लोक के कैलाश लोक के कोनो महादेव के गण होई, कोनो दूत है, सेवक है, तऽ अहाँ जे छै से हमरा कहू जे महादेव अखन कैलाश लोक में छथि कि कतौ अन्यत्र लोक में छथि? पूछलखिन, मगर ओहि पूछला के बादो अवधूत स्वरूप जे महादेव उत्तर नहीं देलखिन, उत्तर नहीं देलखिन। फेर पूछलखिन, फेर नहीं उत्तर दऽ रहल छथिन। महादेव अपन चुपचाप सुनि रहल छथि, आँखि तक मुन्ने छथि। और एहि तरह जे छै से समय और स्तंभ के समान महादेव ओहिठाम ठाढ़ और बार बार इंद्र पूछ रहल छथिन, नहीं जवाब देलखिन तऽ इंद्र के क्रोध भऽ गेलै। इत्योदीर्य ततो वज्री इत्योदीर्य ततो ब्रवीषन्नृक्ष्य कुधाहितम्। हन्तुं दिगम्बरं वज्रमुद्यतं सचकार। पुरन्दरं प्रजाहस्तं दृष्ट्वा देव सदाशिवः चकार स्तंभनं तस्य वज्रपातस्य शंकरः। अब इंद्र क्रोध क के अपन जे वज्र ओहि दिगंबर वेशधारी अवधूत स्वरूप जे महादेव तिनका पर कहै छथिन, नहि बाजै छ, हम बार बार पूछला के बाद उत्तर नहि दऽ रहल छी, ताहि वज्र से अहाँके हम समाप्ति कऽ दी। एहि तरह जहन इंद्र ओ पुरंदर वज्र के लऽ के स्तंभित अब रुद्र पर चलेतीन कि महादेव ओ दिगंबर स्वरूप जे हुनकर नेत्र ज्वाला खुलि गेलनि। इंद्र देख रहल छथि जे एहि ज्वाला से एकटा ओ दिगंबर जे स्वरूप तैसे अग्नि के ज्वाला प्रकट ओ धधकि रहल छै, ओ धधकि रहल अछि। ओ नृत्य क्रोधाग्नि में बुझू जे नृत्य कऽ रहल छथि। ई तऽ हमरा इंद्र के एहिठाम समाप्त कऽ देथिन। एहि तरह जखन ततो रुद्रा क्रोधाविष्ट करालाक्षो भयंकर युतमेव प्रज्वाल तेजसा प्रहनिवः। आब बृहस्पति देखलखिन जे बाप रे बाप, जुलुम ई तऽ साक्षात रुद्र के स्वरूप छैन और ई रुद्र के रुद्रे प्रकट भऽ गेला। आब तऽ निश्चित रूप से इंद्र के आय अंत भऽ जेतै। बृहस्पति तुरंत स्तुति करऽ लगलखिन, नमो देवाधिदेवाय महादेवाय चात्मने महेश्वराय प्रभुवे त्र्यंबकाय कपर्दिने। गुरु कहै छथिन, हे देवाधिदेवाय महादेवाय चात्मने, आ समस्त देवता के देव छी महादेव, रक्षा अहाँ तऽ ई महान अत्याचारी इंद्र छथि, अबोध छथि, बालक छथि, अहीं के स्वीकृति से इंद्र छथि, हिनकर जे छै से अहाँ नाश नहि करियौ सरकार, दया करियौ। क्या तऽ राजा यदि बद्ध कऽ देबनि तहन अनाथ भऽ जेतै ई राज्यपाट, देवलोक सची पुत्र जयन। एहि तरह बात सब कहैत बहुत करुणा पूर्वक महादेव के स्तुति करऽ लगलखिन। निश्चितं नेत्रा धारयामि बृहस्पति कथं हि कंचुकिं सर्पं मेधते दोषितं पुनः। एहि तरह कहै छथिन जे क्रोध के पुनः अहाँ नेत्र में जेना सूर्य जहन उदय होइ छै तऽ सूर्य पूरा प्रकाश में 12 बजे दिन में जहन संध्या काल अबै छै तऽ धीरे धीरे सूर्य सिमटैत लगतै जे आब डूबि रहल छथिन, कतौ अंधकार में लोप भऽ गेल। एहि तरह हे सरकार, अहाँ ई अग्नि के ज्वाला के समटू। भगवान कहै छथिन जे ई समटै वाला तऽ नहि अछि। ओ देखते देखते बालक के रूप धारण कऽ लै छथिन और बालक के रूप धारण कऽ के रुदन करब। क्रोध जहन शांत भेलै, महादेव के क्रांत स्रोत शांत भेलनि, ओ रुदन करऽ लगलखिन ओ बालक। आब ओतऽ ब्रह्मा जी एला, ओ जे रुदन से बुझू जे पूरा ब्रह्मांड कापऽ लागल, पूरा ब्रह्मांड के जेना ओ रुदने में समाप्त कऽ आवाज गुंज रहल। कालाग्नि रुद्र महारुद्र, एहि तरह ओ रुद्र के रुरोदोच्चे सह रुरोदोच्चे सबै बाला सर्वलोक भयंकर। आबे तरह जहन ओ सर्वलोक भयंकर सब कंपय हवा लगला। ब्रह्मा जी एलखिन, हे रुद्र चुप, हुनका सांत्वना देबऽ लगलखिन। परतर रहल छथिन। ओ कनैत कनैत और ब्रह्मा जी देख रहल छथिन जे इधर रुद्र छथि, ओ हुनकर स्तुति कऽ रहल छथिन। ओ ब्रह्म ओहि बालक के जे आँखि से जे ओ नेत्र जल ओ ब्रह्मा जी पर खसलनि, ओ जल जे छै सागर, तऽ कहलखिन जे ई जे जल अछि एहि जल से अहाँके स्वरूप, तें अहाँ जल के धर और जल में निवास करब, तें अहाँके नाम जालंधर भऽ। एहि तरहे ओहि बालक के आब जालंधर नाम भऽ गेलनि। पितामहं लोक गुरुं ब्रह्माणं शरणं जयुः तत्र गत्वा ते देवा मुनयश्च सवासवाः। और ओ रुद्र के अंश से जे पुत्र जालंधर समस्त देवता लोकनि हुनकर प्रणाम केलखिन जे सरकार आब ओ जल में रहि रहल। और ओहि समय में देवता के गुरु बृहस्पति छथिन आ राक्षस लोकनि के गुरु के छथिन शुक्राचार्य। शुक्राचार्य ओहि जालंधर के अनेकानेक विद्या में निपुण क आ कहलखिन जे देवता लोकनि हमरा सबके सब दिन हरबैत एला, तऽ एहि बेर ई अभेद्य जे शिव से जे उत्पत्ति हिनके द्वारा ई देवता लोकनि के अनिष्ट करबाक अछि। भो भो ब्राह्मण मया प्राप्तो बालको यमजानता प्रभम धिग गंगाया मकरस्मा सर्वलोकपः। एहि तरहे आब जे छै समुद्र देवता ओहिमे रहैत जे सागर हुनकर समस्त संस्कार इत्यादि सब करा और आब बालक महान पराक्रमी और महान तप केलनि हन और तप कऽ के अनेकानेक वरदान प्राप्ति केलनि हन। जहन वरदान सब प्राप्ति केलनि तऽ आब बुझू जे ओ जालंधर जल में निवेश निवास करे वाला रुद्र अंश से और बचपने से इंद्र प्रति द्वेष चैन क्रोध चैन तुरंत जे छै से पाताल लोक से लऽ के स्वर्ग लोक तक इंद्र सबके मारि पीट के सबके बैला देलखिन और समस्त जे छै लोक पर कब्जा कऽ लेलखिन। आब जहन समस्त लोक पर कब्जा कऽ लेलखिन, आब सब देवता फेर त्राह कृष्ण करैत त्राह कृष्ण करैत भगवान विष्णु लग गेला हन। भगवान विष्णु कहलखिन जे ओ हमरा से नहि मारल जाय, तहन केना हेतै? तऽ ओ जे छै से महादेव के अंश छनि और महादेव के भक्ति करैये, महादेव ओकर संहार के बारे में बता सकै छथि। जलंधरो दीप्तनया सर्वदैत्य गणेश्वर सुप्रतापी महावीर स्वयं कवि यशायवान। एहि तरह आब जे छै समस्त देवता लोकनि ओतऽ एला और एला के बाद देवासुर देवता में और जालंधर समेत में युद्ध भऽ भयंकर युद्ध। इम्हर देवता लोकनि की करथिन तऽ समस्त जे छै राक्षस समुदाय सबके बुझू जे सबटा के मारि देथिन। जहाँ की मारि देथिन तऽ शुक्राचार्य जी तऽ लहबे करथिन। शुक्राचार्य जी की करथिन, मृत संजीवनी के द्वारा सबके जिला देथिन। देवाना पिता युद्धे तत्रा जीव जीवयतं गिरा दिव्यौ कदै समानीय द्रोणादेश पुनः पुनः। एहि तरह बार बार जे छै से युद्ध भऽ रहल अछि, बार बार जीव रहल छथि। ई युद्ध अंत हे वाला नहि छै। एहन महान युद्ध आब गुरु सोचै छथि समस्त देवता लोकनि जे कोना के जे छै से हिनका से बचाउ। भगवान कहलखिन जे ई ओना तऽ नहि छथि, तहन तऽ शिवद्रोही यदि भऽ सकै छथि, विष्णु द्रोही भऽ सकै छथि, तखने हिनका जे छै संहार कऽ सकै छी। आब पुनः भगवान विष्णु अनेकानेक रूप धारण कऽ के आबि ओहि जालंधर के कहलखिन जे हे सरकार, अहाँ जे छै महादेव हिनकर बुद्धि से जे छै से वेद वेदांत इत्यादि धर्म कर्म से वंचित करब। और विष्णु वाचा जलंधरेण दैत्येन करिष्यामि पराक्रम ते संसतो गमिष्यामि युद्धाय त्वरितान्विताः। भगवान विष्णु ओहि जालंधर के घर में आबि के यति लक्ष्मी सेहो निवास करै छथिन, ओ भक्ति पूर्वक लक्ष्मी के अपना नगरी में निवास स्थान रखने छथि। कोनो एहन औषधि मंत्र जे नहि छनि और भगवान विष्णु ओहिठाम सेवा कऽ रहल छथिन और सेवा करैत करैत आब अनेकानेक जे छै से हुनका भगवान से महादेव से द्वेष करबा रहल छथिन। महादेव अहाँके की, ओ तऽ ओकरा पक्षमे छथि ना छथि। कहै छथिन एहन भऽ नहि सकैए, जाबे तक महादेव के कृपा रहतनि ताबे तक। माँ भगवान विष्णु की केलखिन तऽ सामनेये मे देखै छथिन महादेव के रूप धारण कऽ लै छलखिन आ ओकरा राक्षस सब पर, ओकर इष्ट मित्र पर प्रहार करऽ लगै छलखिन। भो भो शंभुर शंभो च देवानस्कातराम धनेन सुमहावीर्यं दक्षिणासं युवा। महान अछि, एहिमे बहुत रास बात अछि, कतेक चर्चा करू। अंतिम में युद्ध भगवान के कृपा, महादेव के कृपा से ओ महान जे बलशाली के जालंधर ओकरो उद्धार केलखिन। बोल दे भक्तवत्सल भगवान की जय। एहि तरह जहन जालंधरो के उद्धार भेलनि, आगा जाके एकटा महान छथिन के भगवान कृष्ण के गोलोक में, गोलोक में भगवान विष्णु के एगो परिकर छथिन जकर नाम चैन सुदामा। सुदामा नाम के गोप छथिन और कालिंदी इत्यादि नाम सब छनि राधा के सखी के। तऽ ओ जे सुदामा से भगवान विष्णुए के सदृश छथिन, भगवान विष्णु के सदृश छथिन और राधा राधे राज राजेश्वरी राधा हुनकर अनेकानेक सखी सब छथिन। तऽ ओहि लोक में एक दिना इच्छा होइ छनि किनका, ओ सुदामा नाम के जे गोप, ओ गोप अहाँके कालिंदी जे नाम छथिन तिनका से प्रेम कऽ, जेना भगवान विष्णु से राधा प्रेम करै छनि तहिना ओ तऽ कालिंदी ओ सोचै छथिन जे हम भगवाने से प्रेम करी, मगर भगवान से प्रेम कोना कऽ सकै छथिन, क्या तऽ साक्षात सभक आदि शक्ति जगदम्बा स्वरूपा राधा छथिन। तहन ओहिठाम कालिंदी जे छथिन से देखै छथिन जे भगवाने स्वरूप ई गोप छथि, हिनका से प्रेम करी। ओ जहन प्रेम करैत राधा के पता लग गेलनि, राधा जे छथिन से हुनका श्राप दऽ दै छथिन। किनका? गोप के। हे सुदामा, एहि गोलोक में तोहर जे छै एहन तरहक दुस्साहस, तें हम तोरा श्राप दै छियो जे तू राक्षस कुल में जन्म ले। और ओ कालिंदी जे तिनका श्राप दऽ देलखिन जे तू एहि हमर सखी भऽ के, हमर जे छै अंग के, हमर सेविका भऽ के और तू एहि तरह जे छै से हमर लोक में तू प्रेम करै छै, तोरो श्राप, तू वृक्ष भऽ जो। एहि तरह जे छै से श्राप दऽ देलखिन। वएह जे सुदामा गोप और इम्हर ओ वृंदा, वृंदा से तुलसी, एहि तरह जे छै से ओ गोप शंखचूड नाम के दैत्य कुल में जन्म लेलनि। ओ महान शंखचूड एतेक बलशाली अभेद्य और ओ पुत्री वृंदा जे छथि ओहि समय में ओ वृंदा अहाँके एकटा महान दैत्य कलिंग तने नाम छनि, हुनकर पुत्री भऽ के जन्म लेलखिन आ ओ गोप शंखचूड़ जे भेला हुनकर संग विवाह भेलनि। आब ओ महान प्रतिव्रता नारी, स्वामी के सदा सेवा करे वाला और ओ साक्षात महादेव के जीत लेलखिन शंखचूड़। एहि तरहे महान तप केलनि जे महादेवो हुनका लग जे छै जखन कखनो सदा महादेव हुनकर लोक में निवास करऽ लगलखिन। आब तऽ एहि तरहे ओ शंखचूड सेहो उपद्रव करे देवता लोकनि सबके जीत। आब देवता लोकनि त्राह कृष्ण करऽ लगला, देखलखिन जे ई तऽ जीते वाला नहि छथि, आब एहिसँ कोना उद्धार है। पता लगबैत लगबैत पता लगलनि जे हिनका जीते के लेल महादेव के हिनका लोक से पहिने बाहर करऽ पड़त। ई जे एहि लोक में निवास करै छथिन एहि लोक से बाहर करू, आ तकर बाद जे छै से ओ सती जे छथिन हिनकर पत्नी, ओ ओ हुनकर जे छै ने से सतीत्व के नाश करऽ पड़त, तखने टा ई शंखचूड के वध हेतै, अन्यथा नहि भऽ सकै छै। तऽ महादेव के प्रार्थना कऽ के भगवान प्रार्थना केलखिन, ओहि शंखचूड के नगरी के बाहर में एगो पिपरा गाछ छलै, महादेव ओहि ठाम जे छै से निवास करऽ लगलै। और इम्हर जे छै से युद्ध देवता लोकनि कहलखिन अहाँ ललकारियन ललकारियन शंखचूड सेना से सुसज्जित भऽ के पत्नी जे छथिन से आरती उतारि रहल छथिन, वृंदा आरती उतारैत और युद्ध भूमि में जा रहल छथिन। शंखचूड आए जहन वृंदा आरती उतारै छथिन तऽ हुनकर दाया अंग फड़कि रहल छनि, हुनकर जे छै से ओ दिया बुझि रहल छनि, ओ तिलक के जे थाल से खसि रहल छनि। हे नाथ, हे नाथ, अहाँ युद्ध में नहि जाउ। कहलखिन ई भऽ नहि सकैये, हम देवता लोकनि के ललकार के बर्दाश्त नहि कऽ सकै छी, साक्षात महादेव के कृपा छनि, हमरा कियो नहि मारि सकैये। एहि तरह बात सब बनल। अंतिम में शंखचूड युद्ध युद्ध भूमि में चलि गेला। आ महादेव के ओहिठाम से युद्ध देख रहल छथिन, आ इम्हर भगवान इंद्र सब जे छै से युद्ध में लागल छै। लड़ैत लड़ैत जहन देखै छथिन जे किछु नहि, तहन अंतिम में बात भेलनि, महादेव कहलखिन जे हे शंखचूड, हे भगवान, अहाँ लोकनि संधि कऽ लिअ। कहलखिन जे संधि कऽ लिअ तब इंद्र दास बनथुन, इंद्र जे छै से पराजित स्वीकार कऽ ले तऽ हम हिनका छोड़ि देबनि, स्वर्ग लोक सबटा दऽ देबनि, हमरा नहि चाही, मगर हिनका दास तऽ बनऽ पड़तनि। एहि तरह जहन बात सब भेल, बृहस्पति कहलखिन जे हे देवता लोकनि, ऐसे अहीं का हानि अछि, सब कहत निंदा करत जे देवता स्वर्ग के राजा एहि शंखचूड के दास बनल छै। भगवान देखलखिन जे एकर तऽ श्रापो छनि, ई तऽ हमरे सखा छथि और सखा छथि, आ ओ जे कालिंदी ओ तऽ हमरा संग प्रेम करै छथि, हमरे प्रेम के प्राप्ति करे के उद्देश्य छलनि, मगर हमरा से नहीं कह के हमर जे स्वरूप परम सखा सुदामा हुनका संग कलनि ते हिनका तऽ विष्णुए के प्राप्ति करबाक छनि स्वामी में, तऽ श्राप दऽ देने छथिन। अखन ई शंखचूड ओ सुदामा जे छथि से राक्षस बनल छै। एहि तरह जहन बात भेलनि, भगवान की कलनि तो शंखचूडे के स्वरूप के धारण कर जे एने भगवान के स्वरूप ओ शंखचूड के तेहने कुंडल आभूषण सब किछु ओहने रथ ओहि पर धारण कऽ के घर एलखिन। देखलखिन वृंदा जे स्वामी रणभूमि से आबि रहल छथि, युद्ध समाप्त भऽ गेल। कहलहुँ जे अभेद्य छै युद्ध में, केओ विजय केओ हारि नहि रहल छी, केओ जीत नहि रहल छी, ई युद्ध तऽ चलते रहिते। कहलखिन जे नहि नहि, साक्षात जे महादेव ओ त्रिपुरेश्वर ओ हमरा लोकनि के बीच में समझौता करा देलनि, समझौता करा देलनि जे युद्ध में तऽ हानिये टा होइ छै, युद्ध से किछु भेटै छै तऽ आपस में मिल जाओ और एक दोसर के से बांटि के जखन जेहन जरूरी पड़े एक दोसर के सहायता करैत अपन जीवन व्यतीत कर। एहि तरह जहन बात कहलखिन, कहलखिन ठीक छै हे स्वामी। आब युद्ध के समाप्ति के शंखो बजा देलखिन। सबटा वृंदा चिन्हिए नहि रहल छथिन जे ई के। जहन एहि तरह ध्वजा जे छनि हुनकर एकटा ध्वजा रहथिन आंगन में गाड़ल, ओ ध्वजा रहनि यदि जखन हिनकर पति के मृत्यु भऽ जेतनि तऽ ओ ध्वजा जे छै से झुकि जेतै। एहि तरहे बात आब जखन आब भगवान विष्णु शंखचूड के रूप धारण कऽ आ हुनकर वृंदा के संग सहवास क्रिया इत्यादि एहि तरहे कार्य भेलनि। ओ जे छै से ध्वजा झुकल आ उम्हर हाहाकार का आवाज सुना लगलखिन। इंद्र के द्वारा ओहि शंखचूड के समाप्ति कऽ देलखिन। शंखचूड मारल गेला, हिनकर जे छै से ध्वजा खसि पड़लनि। देखै छथि जे हमर स्वामी तऽ एतऽ छथि, तऽ ई ध्वजा केना टूटि गेल, ई ध्वजा केना खसल? तुरंत सशंकित मन से, भयभीत मन से कहै छथिन, हे देवता, हे निष्ठुर पुरुष, आ जे कियो छी से प्रकट हो, हमर स्वामी नहि छी, अहाँ स्वामी नहि छी, हम अहाँके श्राप दऽ देब, प्रकट हो। भगवान विष्णु तुरंत जे छै कृष्ण स्वरूप प्रकट भऽ गेलखिन। हे वृंदा, अहाँ तऽ कतेक जन्म से तपस्या करै छलहुँ हमरा प्राप्ति, हम प्राप्ति के तपस्या करै छलहुँ, तें तऽ अहाँ भेटल नहि ने छलहुँ। यदि अहाँके एतेक तऽ हम ओहि समय मे अहाँ हमरा ओहि गोल लोके मे स्वीकार केने रहितहुँ, से तऽ अहाँ नहि केलहुँ। मगर आइ आइ जे छै से एहि पतिव्रता नारी पर अहाँ कलंक लगा देलियै। हे सरकार, जे अहाँके नाम लऽ के लोक पतिव्रता नारी, धर्मात्मा, पुण्यात्मा, विमलात्मा, अहीं के नाम, अहीं के कीर्तन, अहीं के धाम पर भरोसा कऽ के धर्म में पैर लगाबै छै, धर्म में उतरै छै, जे यज्ञक मालिक के होइ छथिन तऽ जगदीश सब कहै छथिन। आ जहन यज्ञक मालिक जे जगदीश, जिनका द्वारा धर्म के रक्षा हेतनि, जिनका द्वारा कर्म के रक्षा, विधान के रक्षा, ओ यदि एहन निष्ठुर भऽ जायत तऽ की हेतै? आब जे छै भगवान मूकं करोति वाचालम, भगवान किछु नहि बाजि रहल छथि। बिनता बा बहुत भर्त्सना केलखिन, कहलखिन जे हे नाथ, हम तऽ बुझै छलियै जे ई भक्त के अहाँ अपन होइ छियै, मगर आइ हमरा ई ज्ञान भऽ गेल जे अहाँ ककरो नहि छियै। आइ संसारक कोनो भी व्यक्ति के अहाँ ककरो नहि छियै। भगवान कहलखिन ई तऽ अहाँ आइए नहि, सब दिना बुझू जे हम ककरो नहि छियै। हम तऽ छियै किनकर? जिने धर्म के रक्षा करबाक लेल, देवता के रक्षा करबाक लेल हमरा जे करऽ पड़त से हम करै छियै, हम ककरो नहि छियै। एहि तरह जे छै तहन कहलखिन जे अहाँ साफ पाषाण छी, जेना एगो पत्थर के दया नहि होइ छै, कोनो चेतना नहि होइ छै, तहिना अहाँ पत्थर के समान, हम अहाँके श्राप दऽ दै छी जे अहाँ पाषाण भऽ जाउ, अहाँ पाषाण भऽ जाउ। भगवान जे छै कहलखिन जे हे, हम तऽ पाषाण भइए रहल छी, मगर अहाँ जे कतेक जन्म से तब अहाँ लक्ष्मी अंश छी, और लक्ष्मी अंश अहूँ के श्राप भेटल अछि। ओ जे कालंदी वएह लक्ष्मी भेलखिन, लक्ष्मी से सीता भेलखिन। कहलखिन जे अहाँके अनेक अनेक अवतार सब लेलहुँ, तऽ एहि बेर जे छै से आब जहन हम पाषाण भेलहुँ तऽ एहि बेर हम अहाँसँ अलग नहि रहि सकै छी। ने हम अहाँसँ अलग रहब, ने अहाँ हमरासँ अलग रहि सकै छी। अहाँ तुलसी वृक्ष भऽ जाउ, और हमर ई जे शालिग्राम भगवान एहि रूप में जे पूजा करतै हुनकर समस्त मनोरथ के पूर्ण हेतनि। मगर हजारों करोड़ों के संपत्ति चढ़ा देबनि, भोग लगा देबनि, ओ भगवान नहि स्वीकार करै छथिन जाहिमे तुलसी के पत्र नहि देल छै। कहलखिन जे कतबो फूल चढ़ा देब भगवान के, यदि तुलसी दल नहि चढ़ेने छियनि तो फल पूजा निष्फल भऽ जाय। आ मुहूर्त मात्र जतेक आँखि के पल खसैया, एते काल तक यदि भगवान के तुलसी के पत्ता के अतिरिक्त रखबनि तऽ ब्रह्म हत्या के पाप लागै छै। हर समय ते शालिग्राम भगवान के तुलसीए के संग हुनकर जल कि हुनकर आसन है ने, ओ तुलसी पत्ता रख दियौन, एगो ऊपर से चंदन लगा के तुलसी पत्र चढ़ा दियौन, भ गेल सबटा पूजा। और कि चढ़ेलहुं नहीं चढ़ेलहुं, एहि तरह जे छै से शंखचूड के कथा सुनेलखिन। सुंदर सुंदर आख्यान सुनाबैत अनेकानेक दान के प्रभाव, यज्ञ के प्रभाव, मंत्र के प्रभाव सुना रहल छथिन। राहुल जी जजमान जी का आग्रह छनि जे एगो भजन, तकर बाद और कनिये काल में किछु काल हम शिवलिंग के चर्चा क के और कथा के विश्रामो करब, क्या तऽ कतबो यदि कहब तऽ अंत ही वाला नहीं छै। Sound proprietor Rajesh ji, sound के पास आबि जायब। राजेश जी आवाज जहां कहीं सुनैत होय यथाशीघ्र साउंड के पास आबि जाओ। और झांकी आबऽ वाला है, सब आदमी शांति से शांतिपूर्वक अपन अपन स्थान पर बैस कऽ झांकी के दर्शन करब। और जिनका चढ़ाना चढ़ाबऽ के होय तो अतः मंदिर प्रांगण में शिव महापुराण पुस्तक राखल है, अंदर आबि कऽ चढ़ाना चढ़ा कऽ प्रणाम कऽ कऽ भगवान के आशीर्वाद प्राप्त कऽ सकै छी। प्रेम से बोलिए भक्त वत्सल भगवान की जय। हेलो हेलो दया की आस में भगवन तेरे दरबार आया हूँ। दया की आस में भगवन तेरे दरबार आया हूँ। दया की आस में भगवन तेरे दरबार आया हूँ। दया की आस में भगवन तेरे दरबार आया हो। दया की आस में भगवन तेरे दरबार आया हो। तेरे दरबार आया हो। बना लो दास मुझको भी, बना लो दास मुझको भी, बहुत लाचार आया हो। दया की आस में भगवन तेरे दरबार आया हो। करते हो। सुना है तुम गरीबों के सदा उद्धार करते हो, सदा उद्धार करते हो। तो हाजिर हूँ गरीबों के, तो हाजिर हूँ गरीबों के, स्वयं सरदार आया हूँ दया की आस में, भगवन तेरे दरबार आया हूँ। जय हो। ताली बजाते हुए हरी बोल। चढ़ाना चढ़ा कर सब आदमी बारी बारी से बैठ जाओ, अब तक भीड़ नहीं लगा दियो। हरी बोल। अगर तुम दीन के दाता तो मेरी दीनता सुन लो। अगर तुम दीन के दाता तो मेरी दीनता सुन लो, तो मेरी दीनता सुन लो। जगत के मोह में डूबा, जगत के मोह में डूबा, मैं एक गुनहगार आया हूँ दया की आस में, भगवन मेरे दरबार आया हूँ। प्रेम से सब गोटा ताली बजाकर। जय हो। सब हर हर महादेव। बारी बारी से ऊपर चढ़ू। हरी बोल। है सच्चिदानंद की विनती प्रभु स्वीकार कर लेना। है सच्चिदानंद की विनती प्रभु स्वीकार कर लेना, प्रभु स्वीकार कर लेना। सदा तेरे भर भक्तों को सदा तेरे भक्तों को मिले सरकार आया हूँ दया की आस में भगवन तेरे दरबार आया हूँ। दया की आस में भगवन तेरे दरबार आया हूँ। दया की आस में भगवन तेरे दरबार आया हूँ, तेरे दरबार आया हूँ। बना लो दास मुझको भी, बना लो दास मुझको भी, मैं खिला चार आया हूँ। दया की आस में भगवन तेरे दरबार आया हूँ। दया की आस में भगवन तेरे दरबार आया हूँ, तेरे दरबार आया हूँ। बोल दे भक्त वत्सल भगवान की जय। आब एकटा भक्त 100 रुपया पुरस्कार प्रदान केलखिन है गुप्त रूप से, हुनका नाम पर जोरदार ताली बजा दियो। और चढ़ौना चढ़ा के तो रुकल लगन मत करियो, जल्दी जल्दी नीचा चलि जइयो। झांकी बाहर रहथिन, अहीं सबके इंतजार कर रहल छथिन, अहाँ सब खाली करबै तहने बाहर होथिन। लिखयो चो सूत जानासि सकलं वस्तु व्यास प्रसादतः तवाज्ञातं न विद्येत तस्मात् पृच्छामहे वयम्। सूत जी कहै छथिन, हे सनक ऋषि, सनक ऋषि पूछै छथिन सूत जी से, हे महात्मन, हे ऋषि, इस शिवलिंग के पूजा के कहिया से विधान छै? कहलखिन जे अहाँ लोकनि सब जनै छी जे साक्षात परब्रह्म जखन भगवान विष्णु और ब्रह्मा जी मोहित भ गेला तो इस समय में स्वयंभू लिंग के रूप में उपस्थित जिनकर साक्षात ब्रह्मा जी पूजा कलनि और महेश्वर कहलखिन जे पुनः पेर ओ लिंग एहि अनेकानेक संसार में जे पूजनीय होइ छै ओकर कथा सुना दियौ। कहलखिन जे हे श्री महात्मा लोकनि, अहाँके जे हम सुनने छी से कथा सुना रहल छी गुरु मुख से। कहलखिन जे जाहि समय में सती के वियोग से महादेव अर्धंग नग्न भ के गांव गांव में जा जा के नृत्य करऽ लगलखिन, महादेव के वियोग से जब नृत्य करैत रहथिन तऽ समस्त देवता लोकनि भगवान विष्णु सोचै छथि जे महादेव के क्रोध कोना शांत हेतै। महादेव तऽ अनुमत कहलखिन जे ओहि समय समस्त देवता लोकनि जखन की कलनि तऽ देवता लोकनि के कार्य हेतु क्या तऽ अमंगलकारी देश शिव ब्रह्म स्वरूप गांव गांव में सब हिनका चिढ़ा रहल अछि, हंसि रहल अछि, खौंझा रहल अछि, केओ पाथर पत्थर फेंक रहल अछि। एहि तरह जहन भगवान लोकनि के बहुत से दया छनि जी, कहू हमर लोकनि के नाथ त्रिलोकी नाथ महादेव एहि तरह स्वरूप बना लेलनि जे आइ समस्त देवता ई ऋषि बालक लोकनि हिनकर जे छै से अपमान कऽ रहल छथिन। ओ की केलनि तऽ मोह से निर्मित सुदर्शन के द्वारा लिंग के काटि देलखिन। जहन ओ पृथ्वी पर खसली, ओ पृथ्वी पर जे खसल तऽ पाताल लोक और पाताल लोक से जहन आब ओ जमहर खसल तिमहर जरि रहल अछि, पूरा संसार के जरा रहल छै। आब एहि तरहे पृथ्वी लोक वन प्राणी जीव सब जरि रहल छै। पृथ्वी स्थिर ने समस्त देवता लोकनि ऋषि महात्मा चिंतित भऽ जाइ छथिन। तदा दुःखम अनुप्राप्ता कोयं कोयं तथा ब्रुवन समस्ता ऋषयस्ते शिव माया विमोहिता। आब ई की छी, ई की छी, एहि तरह हल्ला भऽ रहल अछि। भाई से भयभीत ओ शूल के समान समस्त लोक परलोक के भयभीत कऽ रहल छै। सब गोटा भगवान ऋषि भगवान के प्रार्थना केलखिन। ब्रह्मा जी विष्णु सब एला, कहलखिन जे एहि लिंग के धारण करे के शक्ति किनको में नहि छै। ई आदि शक्ति जगदम्बे टा हिनका धारण कऽ सकै छथि, अन्यथा कियो जे छै से धारण नहि। आ जाबे तक स्थिर नहि हेतै ताबे तक जे छै संसार के तऽ नाश कऽ देतै। यावन लिंगं स्थिरं नैव यावन लिंगं स्थिरं नैव जगताम त्रयत्रीतये शुभम जायते न तदा क्वापि सत्यमे तद्वदाम्यहम्। कहलखिन एहि तरह जे छै से आब ओ पराम्बा आदि शक्ति स्वरूपा सती स्वरूपा के ध्यान करैत देवता लोकनि कहै छथिन जे हे सती, हे आदि शक्ति रक्षा करू, नहि तऽ हमरा लोकनि जे छै से नहि बचब, ई संसार उजड़ि जेतै, फुलबाड़ी नाश भऽ जेतै। ऐते रहे समस्त देवता लोकनि ओ आदि शक्ति।